नमस्कार। एखन हमसब उपस्थित छी लोहना गाममे। लोहना गाम बिदेश्वर एकटा प्रसिद्ध महादेव छथि, ताहिके बगलेमे पड़ैए, लगभग 3-4 किलोमीटर पर पड़ैए। एहिके बगलमे सरिसोपाही गाम सेहो छै। लोहना गाममे एखन हमसब उपस्थित छी विशेष गपशप करबाक लेल प्रोफेसर अशरफी कामत जीके ओहिठाम। अशरफी कामत जीसँ गप करब। हुनका समयके लगभग 51मे हिनकर जन्म होइ छनि, मने 1951मे हिनकर जन्म होइ छनि आ ओकर बाद हिनकर जर्नी शुरू होइ छनि। ई प्रोफेसर होइ छथिन, आब रिटायर कऽ गेला 2016मे। तऽ 51सँ 2016 तकके जे हिनकर सक्रिय जीवन रहलनि हेँ ताहिपर गपशप करब। ओकर बाद रिटायरमेंटके बाद हिनकर केहन जीवनचर्या एखन चलि रहल छनि ताहिपर गपशप करब। सङ्गे गामके परिधिमे जे आओर कोनो बातचीत छै ताहिपर हमसब केन्द्रित रहब। उसका सर, सबसँ पहिले स्वागत है अहाँके मिथिला चैप्टरमे। सर, 1951मे अपनेके जन्मतिथि छै। ठीक। ओतऽसँ प्रोफेसर बनै छी अपने पढ़ि लिख। ओ समय बहुत मने एजुकेशन फ्रेंडली समय नहि रहै, बहुत गोटे नहि ओहि टाइममे ओतेक पढ़ैके ओहि रहै। ताहि समयमे अहाँ पढ़लियै, प्रोफेसर भेलियै, ई यात्रा केहन रहल सर शुरूसँ? ई यात्रा देखियौ, हमसभ शुरू शुरूमे पढ़ैमे थोड़े डराइ छलियै, इसकुल नहि जाइ छलियै। रामचंद्र झा नामके एकटा मास्टर एला पैट घाट पर जी। ओ रहै लोअर प्राइमरी स्कूल। जी। ओ विद्यार्थी सबके टाँगि टाँगि कऽ लऽ जाइ छलखिन हेँ। जी। हमरो 4टा विद्यार्थी आयल, हमरा टाँगि कऽ लऽ गेल। आ जखन छुट्टीके बेर भेलै तहन हमरा ओ बहुत मारलनि आ कहलनि जे दोसर दिनसँ जे नहि आयब तऽ फेर एहिना मारब। तकर बाद हमरा पढ़ैके मोन लागि गेल तऽ अपन क्लासमे फर्स्ट करैत रहियै, बुझलियै ने। चाहे तीसरा तक तऽ पढ़लियै, चौथामे हमसब चलि गेलियै सरिसब स्कूल। पैटघाट प्राथमिक विद्यालय में तीसरा हाँ। तक पढ़लियै, फेर सरिसब स्कूल। फोर्थमे चलि गेलियै ओतऽ। चौथा पाँचवामे हम फर्स्ट केलियै। छठामे नरेन्द्र झा नामके एकटा व्यक्ति एला, हाटी घर छलै हुनकर, ओ फर्स्ट करऽ लगलखिन, हम सेकेंड केलहुँ। एहि क्रममे पढ़ाइ चलैत रहलै। मैट्रिकमे सेहो फर्स्ट डिवीजन भेल, बढ़िआँ रिजल्ट रहै। इन मैट्रिक कोन साल में केलिए अपने? 67। 67 में। तकर बाद जे छै से इंटरमे नाम लिखलियै। प्री यूनिवर्सिटी रहै ओहि समयमे, आर के कॉलेज। आ आर के कॉलेजमे ओहूमे फर्स्ट डिवीजन भेल हमरा। तकर बाद ऑनर्समे, तकर बाद पार्ट वनमे चलि गेलियै ओतऽ मारवाड़ी कॉलेज दरभंगा। दरभंगा। ओहिठामसँ पार्ट आउट केला बाद चूँकि ऑनर्समे एहिठाम एडमिशन नहि भेल हमरा, ताहि दुआरे एम एस कॉलेज मोतिहारीमे जाकऽ हम एडमिशन लेलियै जूलॉजी ऑनर्स। ओहिठामसँ ऑनर्स केला बाद एडमिशन किया नहि भेल तऽ? 8टा सीट छलै सी एम कॉलेजमे, 8टा सीट छै पहिने जूलॉजीमे। 8टा बॉटनीमे, 8टा जूलॉजीमे आ 16टा केमिस्ट्री, 16टा फिजिक्समे। ताहि दुआरे एडमिशन नहि भेल, ओहि ओहि अथीमे नहि आबि सकलहुँ हम। एम एस कॉलेजमे जाकऽ एडमिशन लेलहुँ, ओहिठामसँ ऑनर्स केलहुँ, फेर बिहार यूनिवर्सिटीसँ एम एस सी केलहुँ आ 75 ईस्वीमे सब सरिसब पाही कॉलेज ज्वाइन केलहुँ। केना ज्वाइन केलियै सरिसब पाही कॉलेज? ओहि समयमे केना ज्वाइनिंग? कमीशन रहै, university service, public university service commission रहै सब, ओहि कमीशनेसँ हम आयल रही। अहाँ मने सरिसोपाहीसँ उठि कऽ फेर सरिसोए पाही कॉलेजमे गेलियै, एहि बीचमे बहुत रास ठाम गेलियै। हँ। तऽ ओहि समयके मिथिलामे आ एखुनका मिथिलामे की अन्तर बुझाइए? देखियौ, ओहि समयके मिथिला जे छलैए ओ मिथिलाके संस्कार एकटा अलग रहै। एहिठामक लोक अपनासँ श्रेष्ठके सम्मान दियै या सामाजिकता जे छलै से बहुत बेसी छलैए। सामाजिक परिवेश जे ओहि समयमे रहै, यदि कतहु ओहिठाम कोनो काज के देवता होइ छलैए तऽ ओहि गामक पूरा लोक ओहि दिन अपन सबटा काज छोड़िकऽ एहिठाम अपन एकत्र रहै छलखिन हेँ। ओहि समयमे भोज भातमे कोनो भानस भनसियाके नहि काज होइ छलै, अपने सब मिलके केलहुँ आ आपकता बड्ड रहै लोकसँ पहिले। आब क्रमिक जे छै, जँ जँ एजुकेशन बढ़लैए तऽ हम देखै छियै सामाजिकतामे बहुत कमी आबि रहल छै। एना किया होइ छै सर, एजुकेशन बढ़लासँ सामाजिकतामे कमी? आब सामाजिकतामे कमी होइ छै, देखियौ बहुत लोक बाहर चलि गेला नौकरी करै लए, ओ जे अबै छथि तऽ गामक लोकसँ मिक्स करैमे थोड़ा अपनाके सशंकित बुझै छथिन ओ। पता नहि किया, हुनका तऽ आओर चाही जे सबसँ भेँट घाँट करियै। पहिने जे कोनो मान दुखाइ छलैए तऽ लोक जाके जिज्ञासा करै छलै, 10 गोटे 20 गोटे जाके जे बाबू की भेल, कहाँ भेल, की भेल। आ आब से नहि छै। आब अहाँके यदि हमरासँ अहाँके नीक अपेक्षा अइ तऽ हम जायब, हिनकासँ नीक अपेक्षा तऽ ई जेथिन, लेकिन जनरल लोकके ई भावना आ औना कोनो कार्यके देवता होइ छै तऽ आब भनसिए राखिके सबटा काज करैए, एते तक भऽ गेलै। आब जे पात उठबै तकके जे छै व्यवस्था से ओ लोक कऽ लैए अथीसँ, किया तऽ कोइ छूतै नहि ओहिमे। तऽ ताहि दुआरे ओहि समयके जे सामाजिक परिवेश छलै एकटा, ताहिमे आब जेना होली होइ छलैए, जुड़ शीतल पाबनि होइ छै एकटा, पूरा गाँवके लोक रङ्ग खेलाइ छलै, सब ओहिठाम सब गेल। अहाँ ओहिठाम गेलहुँ तऽ अहाँ हमरा मालपुआ खुएलहुँ, हुनका ओहिठाम गेलहुँ तऽ ओहिठाम मांस खुएलनि, मने राउंड चलै छलै। एकटा हमर सब प्रिंसिपल साहब सुशील बाबू छलाह एहिठाम बगलमे, ओ एक सप्ताह पहिनेसँ होली प्रोग्राम बनबै छलखिन हेँ जे आइ फल्लाँ ओहिठाम हेतै, काल्हि फल्लाँ ओहिठाम हेतै, से होइ छलैए। आब ओ सब खतम भऽ गेलै। जुड़ शीतलमे लोक फुचुक्का फुचुक्की पोखरि देखतियै जे दू पार्टी भऽ जाइ छलैए, उम्हर ओ चला रहल ओ चला, एहि सब तरहक देखै छियै भावना जे छै से बहुत कम भऽ रहल छै। ओहि सब दिस प्रवृत्त लोकके सामाजिकता घटि रहल छै, घटि रहल छै सामाजिकता। अहाँ जे समयमे रहियै, जे समाजमे रहैत रहियै, मने 67मे, मने 67मे मोटा मोटी जहन लोक मैट्रिक करैए तऽ बोधगर भऽ गेल रहै छै। ओहि समयमे अहाँके जे ई परिसर अइ सरिसोपाही परिसर, ई मिथिलामे वा मिथिलासँ बाहरो जे क्षेत्र छै ताहिमे ई जे मानल जाइ छै जे ई पण्डितक गाम छै। एहि पण्डितक गाममे असरफी कामत नामके एकटा आदमी प्रोफेसर तक जाइ छथिन, ओ केहन यात्रा रहल? ओ यात्रा देखियौ, हमर जे एकटा कैरेक्टर रहल से हमर रूममेटो 3 गोटा छलाह, 2 टा सोइत एकटा हम छलहुँ। मोतिहारीमे रही तऽ हम 3 गोटे रही, 2 टा ब्राह्मण छलाह, हम छलहुँ। तऽ हमरा सङ्गे पता नहि किया नहि कहब हम जे श्रोत्रिय जे परिवार छै से आ ब्राह्मण परिवार छै से बहुत बेसी हमरा कदर करै छथि अखनो आ सब दिन। पता नहि हमरामे की गुण अइ कि नहि से नहि कहब हम, लेकिन हमरा कहियो बोध नहि भेल जे हम एहि क्लाससँ आयल छी, किएक तऽ हमरा सब दिन जे छै तऽ रूममेटोमे रूपमे बुझियै या ओहुना कॉलेजोमे बुझियै, इसकुलोमे बुझियै, शीर्षक कॉलेजमे हम असगरे रही, लेकिन हम सब दिन नीके पदपर रहलहुँ। बर्सर छलहुँ हेँ, कंस्ट्रक्शन इंचार्ज छलहुँ हेँ, सब प्रिंसिपल हमरा चूँकि हमर कार्य क्षमता द्वारा या जाहि द्वारा होइ, क्लासोमे पढ़ाइके मामलामे जे कोनो विद्यार्थीके पूछि सकै छी अहाँ जे अखनो हमरा विद्यार्थी सब कोनो जातिके लोक छै तऽ पैरे छू कऽ प्रणाम करैए। ई हमरा लेल ओना बहुत पैघ चीज भेलै, लेकिन एकरा हम खराब लगैत रहै हमरा अपने। कोइ मानि लिअ जज छथि, सत्या ओ बेटा जज छथिन आ एहिबेर भेटल छलाह तऽ पैर छू कऽ प्रणाम कऽ लेलहुँ। कोनो इंजीनियर छै, कोनो डॉक्टर छै, ओहि झाके बेटी छै डॉक्टर छथिन, ओहि झाके बेटा डॉक्टर छथिन आ अखनो पैर छू कऽ प्रणाम करै छथि। तऽ अहाँके समयके जे अहाँके जे समय रहए मिथिलामे ताहिमे मने ओहि समयके जातीय बोधमे आ एखुनका जातीय बोधमे अन्तर लगैए? बहुत अन्तर छै। की सब अन्तर लगैए? पहिने जे छै से तथाकथित पैघ लोक जे रहै छलाह तिनका ओहिठाम साधारण लोक नहि जा सकै छल। एहन ओ घटना भेल। तथाकथित पैघ लोक मने सर तथाकथित जेना श्वेत परिवार भेला, अच्छा उच्च वर्ग, हँ ब्राह्मण में जे पैघ मने धनी मानी लोक वाला से एते तक एकटा हमरा मोन अइ गप सुनल अइ जे एहि टोलमे एकटा हमरे सब जाइत छलाह, कलकत्तामे रहै छलाह, ओ कलकत्तासँ अयलाह, ओ जूता पहिरके जाइत रहथि। ओहि टोलक दूटा ब्राह्मण हुनका ओतऽ मारलखिन आ ओतऽ घुमा देलखिन, कहलखिन एतऽ जे छै से चल जो फेर कलकत्ता, जूता पहिर कऽ तोँ एम्हर एलह हँ गाममे। ओ बेचारा ओतऽसँ घर तर उठा कऽ एहिठाम पाठशाला लग जे छै अथी ततऽ बनलक ओ घर। तऽ ई चीज पहिने बड्ड बेसी छलैए। मानि लिअ कोनो भोजे भात भेलै तऽ अहाँ ऊपरमे नहि बैस सकै छियै, नीचाँमे अहाँके जगह भेटत। तऽ ओहिमे बहुत बदलाव भेलैए। अच्छा उच्च वर्गक लोकसभ हमरा सब ओहिठाम भोजन नहि करै छलाह पहिने। आब जे छै हमरा जेठ बेटाके विवाहमे 45 टा सोति गेल रहथि बरियाती। मंत्रेश्वर झा हुनकर 4 टा भए गेल छलखिन हेँ आ मंत्रेश्वर झा हमरा कहलनि यदि अहाँ हमरा कहितहुँ तऽ हमहूँ जैतहुँ। हम कहलियै अपने तते व्यस्त रहै छी की कहितहुँ अहाँके। तऽ बहुत बदलाव भेलै ओहिमे। आब ओ जे एकटा खाड़ी छलैए से एकदम पटि रहल छै बहुत बेसी। सब तरहके लोक सब ओहिठाम जाइ छै, सब तरहक भोजन करै छै, सब तरहक बात विवाद करै छै। आब ओहिमे बहुत बदलाव भेलै पहिलुकामे अखुनकामे। तऽ ओहि समयमे एहन जे स्थिति रहै ताहिमे अहाँके परेशानी नहि भेल कहियो? हमरा कहियो नहि परेशानी भेल। अहाँके बाद जे जेनरेशन अइ मने अहीँके जाति विशेषमे से दोसर अशरफी कामत किया नहि भऽ रहल छथिन, एकर की कारण लगैए? एकमात्र अहीँटा प्रोफेसर छियै। दोसर अशरफी कामत एहि दुआरे भऽ रहल छथि कि छलै कि जे आर्थिक जे छलै सब अथी से बहुत कमजोर छलै लोकके। मैट्रिक जाइत जाइत बहुत विद्यार्थी पढ़नाइए छोड़ि दै छलै। तऽ पढ़नाइ जहन छोड़ि देतै तऽ ओकरा आगू केना बढ़तै? तऽ मुख्य कारण छलै आर्थिक विपन्नता। आर्थिक विपन्नता दुआरे जे छै से लोक आगू नहि बढ़ि सकै छलै। आब धीरे धीरे बढ़ि रहल छै बहुत। हमरो सबमे जेना हमरे एकटा जमायवला बैंक पी ओ छथि केनरा बैंकमे, हमर एकटा जमाए छथि अहाँके पोस्टल डिपार्टमेंटमे अकाउंटेंट छथि पटनामे। तऽ एना एना कऽ कऽ अहाँके से आब सब पढ़ल लिखल। अहाँके शिष्य वर्ग सबमे केओ अहाँके रास्ता पर चलऽवला? आँय? अहाँके शिष्य वर्ग सबमे अहाँके रास्ता पर चलऽवला कते गोटे छथि? और हमर सब कास्टमे? नहि, अहाँके शिष्य वर्गमे, अहाँके स्टूडेंट सबमे। हँ। अहाँके रास्ता पर चलैवला केओ छथि? बहुत गोटे छथि। जे प्रोफेसर छथि? हँ। अच्छा, हम एकटा आओर ई बात जानऽ चाहब जे अहाँके मने आजादीके समयमे जे मिथिलाके स्थिति रहै, मोटा मोटी ओहिमे देशेमे बहुत रास चीज नहि रहै तऽ मिथिलामे कतऽसँ होइतै, लेकिन तहियो समयमे ई परिसर विद्वानके गामके रूपमे स्थापित रहै। ओ विद्वतावला परम्परा से एहि परिसरमे की अहाँके लगैए एखनो छै वा आब ओ ह्रास भऽ रहल छै ओकर? नहि, विद्वतावला परम्परा छै, लेकिन जाहि तरहक विद्वानक अहाँ चर्चा कऽ रहल छी ओहि विद्वानक ह्रास भेलै। से किया? एहि दुआरे कि आब जे छै प्रोफेशनल जे छै कोर्स जे छै से बेसी लोक करऽ लगलै। तऽ प्रोफेशनल जे कोर्स करतै जे ओकरा ओ विद्वता नहि हेतै जे पहिलुका लोकके होइ छलैए। जेना कोइ संस्कृतेमे बड़का पण्डित भेला, कोइ मने फिलोसफीमे बड़का फिलोसफर भऽ गेला, कोइ राजनीति शास्त्रके जेना अथी छलाह चेतकर सब छलाह, ओसब राजनीति शास्त्रके बड़का विद्वान छलाह। आ एहिठाम एकटा पाठशाला छलैए, हमर बाबू सब कहथिन जे ओहि पाठशालामे 200 250 से छात्र पढ़ै छलै। भिनसरमे ओहिठाम प्रार्थना जे होइ छलै से इलाकाके लोकके गड़गड़ाइत रहै छलै जे आ एहिठामसँ पढ़िके बहुत विद्वान सब से बहुत ठाम गेल छथि ओसब, जे अखनो चर्चा भऽ रहल छै। जी जी। लक्ष्मीवती छै पाठशाला तऽ संस्कृत पाठशाला, आब तऽ ओकर ध्वस्त भऽ गेलै अथी। कि एना नहि लगैए जे ई जे क्षेत्र छै से दरभंगा राजसँ डायरेक्ट कनेक्ट रहबाक कारणे एतेक ऊपर उठलै बाँकी सब क्षेत्रके अपेक्षा? ओहिमे किछु छै बात जरूर है। बात ई छै जे दरभंगा राजसँ बेसी लोक जुड़ल छलै एहिठामसँ, तऽ ओ जहन अहाँके जँ अथी जाय लगलै अहाँके ओ जे छलैए राजके की कहै छै ओकरा तहसीलदारी खतम हुअ लगलै, तऽ ओहि समयमे जमीन सब नीलाम होइ छलै। जमीन सब नीलाम होइ छलै तऽ हुनका नजदीक जे लोक रहै छलैए तकरा मौका भेटै छलैए, तऽ ओ जमीन खरीदलक। ताहि दुआरे जमीनदार एहिठाम जतेक छथि से सबटा ओ महाराजक अथी देन छै, कोनो अपना कोनो पैतृक प्रॉपर्टी नहि छै किनको, सबटा सत्ताके संगे रहिके अपन। हँ, राज दरभंगाके सबटा अथी छनि, देल गेल छै हुनका सब। अच्छा सर, बहुत रास एहन किताब छै जे कहै छै जे दरभंगाके जे राजा रहथिन से राजा असलमे नहि रहथिन, ओ तिरहुतके जे सबसँ पैघ जमींदार रहथिन, हुनका ई पावर रहनि जे एहि पूरा जे स्टेट छै तिरहुतके तकर ओ जमींदारी वसूल कऽ कऽ जे सल्तनतके हेड रहै मने दिल्ली तकरा पहुँचाबै। की ठीक बात छै? एकदम गलत बात। दरभंगाके राजा रहथिन? दरभंगाके राजा रहथिन। के देने रहनि हुनका? मने महेश ठाकुर छलखिन हुनकर सब पूर्वज, जे कतहु कोनो शास्त्रार्थ भेल रहै ताहिमे ओ जे छै से विजयी भेल रहथिन आ ओहि बदौलत हुनका दरभंगा राज भेटल रहै। तऽ दरभंगा राजके तहसील होइ छलै से कतहु नहि जाइ छलैए, अपने रहै छलै। ओहिठाम एकटा तोशखाना छै, एखनो छै ओ, ओहिमे आब कॉपी रहै छै, इवेल्युएटेड आंसर बुक्स रहै छै ओहिमे, लेकिन ओहि तोशखानामे सोना चाँदी भरल रहै छलै। आ एहनो छै एकटा सरिसब कंडीरो छलाह, सुनै छियै जे ओ चानीके सिक्का सबके सुखबै छलखिन, ओ सुखबैते सुखबैते बड़का धनिक भऽ गेल छलाह। हिनके गाँवमे छलखिन ओ टूना बाबू बाबू जे रहथिन, तऽ ओ पाइ कतहु नहि जाइ छलै, ओ दरभंगे महाराजके लग रहै छलैए। अहाँके सबके तऽ नहि मोन हैत, जखन चीन अथी चीनसँ लड़ाइ भेल रहै ओ 16 मन सोना देने रहथिन महाराज साहेब। ताहि दुआरे ई राज महाराज छलाह एकदम वास्तविक रूपसँ, आ हिनका कोनो वसूल ककरो दिअ नहि पड़ै छलनि। स्वतंत्र महाराज छलाह। हँ, स्वतंत्र महाराज छलाह। लोहना गामसँ सम्बन्धित कोनो इतिहास मोन पड़ैए? लोहना गामसँ सम्बन्धित इतिहास ई छै जे लोहनी नामके एकटा भगवती रहथिन। अच्छा। हुनके नाम पर लोहना पड़लै। आ एहिसँ कनिये उम्हर एकटा धार छै, ओकरा लक्ष्मणा धार कहै छै लोक, आ ओहिपर छलै अमरावती शहर। ओ अमरावती शहरके अखनो अवशेष सब भेटै छै, झुटका भगवतीके अथी तरमे घड़ा, बहुत रास अवशेष भेट रहल छै अमरावती शहरके। से ओकर अहाँके लोकेशनो देखबै तऽ बुझि पड़त नहि तऽ किछु शहर जरूर छलै। आ कएटा भगवती मूर्ति कएटा की सब भेटलै, ताहिसँ लोक बुझै छै जे ठीके छल से अमरावती शहर। आ ओहि आधार पर जे छै से लोहनाके कते विकासो भेल छै। चूँकि अमरावती शहर छलैए, लक्ष्मणा धार छलैए, अमरावती नदी सेहो। हँ, धार। आ एहिठाम जे एकटा भगवती छथिन, ओ महारानी साहब बनौने छथिन लोहनामे। बहुत प्राचीन भगवती छथिन ओहिठाम। हम्म, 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 तऽ ओ लक्ष्मीवती रहथिन ने, तऽ लक्ष्मीवती समयमे बहुत चीज बनलै, जेना एहिमे लक्ष्मीवती कॉलेज छै, एकटा संस्कृत अथी स्कूल छै, एल एकेडमी, आ कॉलेजो जे बनल छै सरितापाही कॉलेज, से चूँकि लक्ष्मीश्वर एकेडमी एहि दुआरे नाम पड़लै ओकर जे ओहि समयमे 50,000 रुपैआ एप्लीकेशन फी लगै छलै, ओ पाइ नहि जुटलै, तहन कॉलेजके ट्रस्ट, इसकुलके ट्रस्ट छलैए, ओहि ट्रस्टसँ 50,000 रुपैआ देल गेलै आ ताहि दुआरे ओकर नाम एम एल एस कॉलेज सरितापाही, महाराज लक्ष्मीश्वर सिंह महाविद्यालय सरितापाही पड़लै। ई लोहना जे गाम छै, एहिमे कोन कोन वर्णके लोक रहै छथिन? एहिमे अहाँके सब तरहक लोक, सब वर्णके छै। कते वोटर हेतै अन्दाज? आँय? कते वोटर हेतै अन्दाज एहि गाममे? वोटर हमरा लगैए 15,000सँ कम नहि हेतै वोटर। ठीक छै। लोहना उत्तर आ लोहना दक्षिण दूटा पंचायत छै। लोहना उत्तर आ लोहना दक्षिण। हँ, दूटा दूटा पंचायत छै। एहि ई गामके दू फाड़ करै छै। हँ, दू भाग छै, लेकिन ओहिमे छै कि तऽ लोहना आ रुपौली मिला कऽ लोहना उत्तर पंचायत छै आ लालगंज, खर्रक आ सर्वसीमा मिला कऽ लोहना दक्षिण पंचायत छै। अच्छा अच्छा, बहुत बहुत धन्यवाद सर, अहाँके अपन समय हमरा सबके देलियै ताहि नहि, दुआरे। अहूँ सबके बहुत बहुत धन्यवाद जे एते कालसँ अपने देखलहुँ। ई छलखिन हेँ प्रोफेसर असरफी कामत, जे सरिसोपाही कॉलेजमे प्रोफेसर रहथिन, 2016मे रिटायर केलखिन। जँ ई गपशप नीक लागल हुए तऽ एहि चैनलके सब्सक्राइब करी, वीडियोके शेयर करी, संजोग लागए तऽ फेसबुक पेजके सेहो लाइक करी आ मिथिला चैप्टर.com पर विजिट करी। नमस्कार, धन्यवाद।